धिया पुता कोना गेलै? एकटा के देखलियै कहै छलै यारे स्कूल जो, आब एकटा कतऽ छै नहि छै, ओ अपना के कहै छलै यारे स्कूल जो, आ ओ छौड़ा आब कतऽ छै आ नहि छै। ओ छौड़ा तऽ अपने बिगड़ि गेल छै, की कहबो। ओकरा सिलेट, किताब, पेंसिल, कलम, कागज सब आनि कऽ देने छियै। कहलियै हेरो खा कऽ अपनो मन से जो, तोरा कहते मास्टर तऽ हम तोरा कपड़ा बना देबो, सिया देबो स्कूल ड्रेस। तब केना करबै? ओ जे छै अपने धिया पुता पाछू एकदम छै बेना बान्हने। एको बेर ओकरा हेम छेम नहि करै छै, एको बेर नहि करै छै हेम छेम, अपने मे डूबल छै। आ ई छोड़ा ओते बुझै नहि छै, बच्चा लोग छै, ओकरा बुझै नहि छै। आब कते हम हरदम पकड़ि पकड़ि लाबै, आब कोना जाइ छै नहि जाइ छै, छोड़ा शहरमे कतऽ जाइ छै नहि जाइ छै, ताहे नहि छै, केना करबै हम? दादा जे गेलै कतऽ? ई दुनू प्राणी के देखै नहि छियै। बाप, हरदम कोहबरे मे रहै छै, ओकरे साँठ माठ करैत रहै छै, वएह गुली फेर करैत रहै छै। एखन यहाँ कोनो मतलब नहि। कोना गेल हा? कथी कहै छै? हँ। अरे तोरी बेर भेलै स्कूल के, धिया पुता पढ़ै ले जेतौ कि नहि? बेर जेतौ भेलै तऽ खाना ताना सब हम टिफिन ओरिया देने छै। हमर बौआ आबैत हेतै, कोनो गेलै नहि गेलै छै तऽ हम स्कूल पठेबै ओकरा। आ उ ककर बौआ छियै? इएह हम ओकर गारंटी नहि लेने छी। ओकरा हम स्कूल पठेबै आ पढ़ा लिखा के ओकरा घर में जागीर दिया देबै, हम नहि ठिका। ए एना बैठा, हम कहै छियै, सुन ला हमर गप, बैठा। कथी ने कहै छै? बेटा, बच्चा उ तोहर नहि छियै। नहि छै। लेकिन हमरा कोनो नहि बेटा भेल छै। संसार मे नीक लोग केना बनै छै? उ तोहर सौतीने के बेटा छियै, तू अपनो बेटा के देखह, ओकरो देखह। आखिर ओकर माय तऽ मरि गेलै आ देखरख तऽ तोरे करऽ पड़तऽ। देखै नहि छै तऽ कथी करै छै ओकरा? समाज मे लोग कहता जे नहि हे, फलना के घरवाली, फलना के पुतोह, अपन बेटा नहि रहैत मे देखी पढ़ा लिखा के इंजीनियर, डॉक्टर, फलना चिलना बनेलकै। ओकरो पढ़ा देबै, कनि मनि पढ़ा देबै, भए गेलै। हम अपना बेटा जोकर नहि पढ़ेबै, ओते नहि छै क्षमता। अखनिया तऽ तू फुटानी वाला बात बजलह जे हमर बेटा कोना गेलै, हमर बौआ तैयारी भए गेलै स्कूल के, आ उ ककर बौआ छै? तोरा क्या के लाबलक? कथी लए अपने टा बौआ के राखी ले? हमरा कोनो नहि भेल छै जे हम दोसर के जेबै सेवा करै लए। तऽ हम किया ने गेलियै? एहन हेतै हमरा घर लक्ष्मी जेबै। हमरा सब नहि हेतै करल, हम अपने जन्मे किया ने अपने गेलियै? के करबै। वही लए हमरा लागल, नहि हेतै। वही लए घर लागल करै छरै के। नहि नहि, हम तऽ ई कहियो सोचने ने रहियै, तब ने दुनू टा के करतै बुढ़वा बुढ़िया। नाम राखलियै, ओकरा कृष्णा, एकरा बलराम। हमरा जाय पड़तै स्कूल। रे चल, तोरे ताकैत रहियो तखन से। हाँ, कतऽ गेल छली? तोरे ताकै छलियै, दोसर के मने रे एना सुन, कहै छौ बाट में छोड़ि देने। टिफिन में खोआ बना के देने चुगली। हाँ। स्कूल में टिफिन बाजी हेतौ ना तऽ खा ली। की? आ कपड़ा लगा, ई शर्ट तर्ट खोलि ले। कि अपना बेटा को खुआ बना के देना छै टिफिन में के? नहि, ई तऽ बड़का इंसाफी भेलै। मानि ले आखिर ओकर माय बाप तऽ वएह ओ भेलै। राखि दे ई कपड़ा, खींच देबो, मोबाइल भए गेल छै। देखै छी ओ जेहने केने रहै छै तेहने केने रहै छै। कहतै कि एकरो माय बाप नहि छै। ई शर्ट ए, लगा। ओ छौड़ा गेलौ केना? आब कोना गेल छै नहि गेल छै, आँखि ना कान कते हम चिकरबै? अरे बाप, जाबै जीबै ताबो तऽ कम से कम स्कूल पठा न। अरे कोना गेलही रे? या ना रे। कृष्णा जे रे। अरे या ना रे, कोना गेलही रे कृष्णा रे? अरे बोलो। अरे कतऽ गेल छलही? उ गेलियै धान लाबै। धान लारनाइ तोरे काम छियौ? देखी तऽ ओ छौड़ा बलरामा स्कूल जाइ छै ने रे? एना या कहै छी। हमरा पठा देलकै तऽ हमरा कहै दो नंबर मारबो। की? कथी लए मारतै? अहाँ स्कूल जेबै ने पढ़ै लए, पहिने एक बाल्टीन पानि आनि लिअ तऽ जा। छौड़ा के काम करबैत करबैत देह मे एको रत्ती दशा नहि छै। वएह देख, आब अपन बेटा के देख फूल पूजै छै, आ ओकरा जनमल कहिबा धान लारै लए पठेलकै। आब धान लारल भए गेलै तऽ आब एबा बाल्टीन देलकै पानि लाबै लए। मम्मी, ओ हम तऽ जाइ कोनो छी। सरकारी पढ़, हमर बेटा के बोर्डिंग में पढ़ै छै तऽ बेर नहि हेतै। ओ तऽ कनि लेटो से जेतै तैयो चलतै। की? लेट से जेतै कथी लए? ऊ पढ़तौ बोर्डिंग मे, ऊ पढ़तौ सरकारी मे। हम अपना बेटा के बोर्डिंग में पढ़ेबै, बड़का स्कूल में पढ़ेबै, नहि पढ़ेबै हम ओकरा। ओहो पढ़तै वही हम मे। जाइ छी। ई तैयो अखनी से घर मे विभिन्न बाधा कए के सबटा छोड़ि देलकै ये। विभिन्न बाधा तऽ भए गेलै, आब नीक की से हेतै? दिअ, बुझली? एबा घर फूटल कहिबा आबै छै पानि छुट्टी हेतै तऽ घरे चला धान जेबै। लारै बुढ़िया छै बुढ़िया की छै देह मे ओकरा? हेतै। आँ? लाबू। रे ई उठा के ओतऽ ए, राखि दियौ, धान लारै लए एतऽ छै। एतऽ हट, नहि लारबै धान तऽ एतऽ बैठ जा। ए, तोरा जे जे कहतौ से से उ करबी तू। माय छियै जे तऽ करबै माय से नहि जकाँ करतै तऽ कथी करतै ओ? आ कहै छै चुपे चाप मारै रह। चुपे चाप जाबे हमरा आरके दुनू बुढ़वा बुढ़िया जियत रहबै तब एकरा पढ़ेबै हम, चाहे जे करऽ पड़े। कहलियै ने तऽ हम कहै छियै हमहूँ स्कूल जेबै कि कहै की हँ तू भाग ओतऽ तऽ हम तू काल्हि जियो स्कूल नाम लिखा देबो तोरा सरकारी में कोई नहीं नहीं देबो खाइ लए अगर जाइ दिन तऽ स्कूल से बात कर मतलब स्कूल जाय ने तोरा कहै छौ नहि की ना अपन तरीक नहीं खाइ छियै। ए कह तऽ ई बेदरा आब छै कि टाइम कथी भए छी? गेल छै, आब जेतै अपन स्कूल। एहि बाबा के कपड़ा छै जो खींच के कनि लारि दिअ तब चलि जेतै। देखै छ हैं बेदरा के उ तोरा कतऽ गेलै? छौड़ा या बड़ुआ छौड़ा आबै तब ने छौड़ा लाठी तो एकरा घर से निकाल बने रहत, तीनू प्राणी के घर से निकालबै हम। बाबू कथी ला हल्ला करे छौ? ए कथी ला हल्ला करे हम छै? अलियन खेत पर से अभी ये पूरा धान आर कटा के से ये बाहर कथी लेके हल्ला खाना करैया? हम अपना पीना। बेटा के स्कूल पठेलियै तै खातिर हल्ला करैया। अरे आना जा। बाबू मैं कहलियै अपना हाँ, बेटा के हाँ। नहि पढ़बै। बैठ तऽ बैठ। एक आदमी बोल। बैठ तऽ बैठ। हाँ। बैठ बैठ। की भेलो? घर वाली जे पहुनका रहो हाँ उ तऽ मरि गेलो ना, आ ओहिमे जे एकटा बच्चा भेल छौ, हाँ। बियाह कए देलियौ कथी लए? वही बच्चा खातिर नहि केलियौ? हाँ। जो बच्चा के खिएतै पिएतै, हेम छेम करतै, पढ़ेतै लिखेतै, राखतै, तेल कुर लगेतै, हाँ। कथी खातिर कए देलियौ? जवाब दे पहिने, जवाब दे तब। तऽ की भेलै हमरा साफ साफ न बता। आँय? नहीं गेलै छौड़ा स्कूल से? तोरा थोड़ा तोहर थोड़ा देबो चीज एकदम सब अथिये पर गेलो, बड़का खुआ गेलै देलकौ। हन आ छोटका? खुआ देलकौ आ ओहि छौड़ा के अखनी हमरा ओतऽ छोटका के सामने। कथी लए नहि तो भेजल है स्कूल? ए झोटके गेल ए, छौ। छोटके गेल छौ। नहि छै जाय वाला। ओहि महर नहि कथी लए गेल नहि जेतै स्कूल? ओ हेबे कपड़ा धो एकरा कपड़ा कपड़ा धोए धो देलकौ, तोरा पानि लाबऽ देलकौ, धान कोनो लाबऽ कपड़ा देलकौ। तपड़ा नहीं खींचेतै या किछो, इएह चलते कर गेल रह। हम कहिए ना हम एके गो बेटा के पोस पायल लेबै खराब से। अरे हम कहलियै बेटा जिंदगी आँय? केना के काटतै, इएह कम से चलते। कम बियाह कए दै छी। अतबा कर खा लेने दिमाग रहत। नहीं हो, तनी एगो बच्चा से काम कराबै छ। आय ओ स्कूल बच्चा पढ़े सब वाला काम बच्चा करे वाला नहि छै। ई काम करे वाला है तऽ कथी करे आय वाला दुनू छै? के स्कूल भेज देते तऽ की भऽ भैया जेतै? भैया हम नहि भेजबै, हम कोनो अपन आदमी बेटा के से काम पढ़ेबै। ताम नहीं, स्कूल जेतै तऽ अरे जेतै। अरे हम नहि पठेबै। जला तो सब अरे रहतै चल। कथी करे छ? की भेलो? भैया कोन एकोटा ने काम कराइ छै हमरे तो हमरे। आइ दिन से कोनो काम ले नहीं करे कह- देबो, स्कूल जेतै तऽ जेतै। अखन आ तो बिकट काम छौ, करे धक्का के नहि सुनि छै। लौ। इएह चलते हम बियाह नहीं करैत रहियै बाबू हो तऽ तो कहला ना एगो बच्चा हो के बिलेट जेतौ माँ, तहूँ तऽ सएह कहली। हम क्या जो कुल आँय? बगनी एतौ देखू वाला तऽ गेलो ओना नहि कहते कहू रहियै पढ़े से लए, नहि बुझलियै हम ने? बियाह करब। हम ओकरा एके गो पढ़ाए बच्चा कथी ओकरे के पालि अपना लेब। बेटा के पढ़ेबै तब ने हमरा कमा खिएतै। हमरा क्या जो कुल हमरा बगनी कमा एतौ। खिएतै। कमा के नहि खिएतै ई। हमरा नहि खिएतै, आँय? अहाँके खिएतै, अहाँ पढ़बै लए जाउ। अहाँके तऽ हम वएह दिन कहली बियाहे बेर में से हमरा एगो बच्चा है, अहाँके ओकरो देखे पड़त। हम तऽ नहि आइ फेर देखब। किया एना करै छियै? हम कहने रहू ने हमरा नहि हेतै तब देखब। हमरा अपने घर भए गेलै बेटा चलतै, तब घर कथी देखब? चलतै। मतलब तोरा हमरा एकरा नहि हेतियै बच्चा तब ओहि बच्चा के तब बच्चा देखती। के देख तू। अच्छा, हमरा तो- अपने बेटा भए गेल लोग बेटा ला कथी? की? हमरा नहि छै बेटा से। तो अथी नहि कर, हम तोरा पढ़ेबो जहाँ तक हो सकतै हम पढ़ेबै। अहाँ ठीक नहि करै छियै बच्चा के एको साथे। दिन नहि आबै छै लोग। छोड़ि दे। टांगो कुछो हम करै। छोड़ि की देबै? हे ये की कहै एने छौ माय। पढ़तै तऽ दुनू पढ़तै तऽ ओहो नहि जेतै स्कूल। भैया तोर बेटा छै, हम तोर बेटा नहि छियै। हम कथी कहै छियै, नहि छै हमर बेटा। कहाँ पढ़ै? नहि नहि देखा तऽ हे की तो कहि कान रहल नहि बेटा छी? तो कान नहि, हम अभी जिंदा छियौ, हम जे देबै हम दुनू तोहर तऽ बेटा ओकरा नहि नहि ओहो छियौ, तू काम अपनेटा करतै। बेटा के संसार में एहनो दुख होना ओहो चाही। काम करतै। एक तऽ भूखल कोन प्यासा आबै औरत छियै के हेतै भीतरी में एहन छोट बात? बच्चा से काम एहन करेतै। बात तू पर नहि छै। हाँ। हम कहिया एहन पढ़ल लिखल घर में हम नहि बियाह करब, अपन मूर्खे दलित रहतै नहि खाय दुनू। अच्छा सुन की कहै छै सुनही बेटा। अपन दलित नहि खाय लए देने ए छै। कह तऽ भुखले छियै। एना होइ छै। भुखले छै तखन जे खेलकै से कथी? 10 दब खाइते तऽ हमर बेटा खाइ खाइ छै। हाथमे देलकै खाय लए। 10 टा खेतै नहि बच्चा हेतै, जे अगर भूख लगतै ताबे हमर खेतै। बेटा एके दब खाइ छै, 10 दब हाँ खेतै? खेतै, कमा छै केकरा लए? एते खेती पथारी बाबा दादा ए सब उपजा तोहर तऽ देने केकरा माइयो लए? बाप छै, एकरा तऽ कोइ नहि छै अखनी। आँय? बापो नहि छै बुझा तऽ जब माइये नहि तऽ बाप कतऽ छै? सतमा खातिर पिता बड़ी। हैं? दुनू के देखबै, पोस पालि लेबै आ बस 2-4 महीना नहि बीतला हन आ बस घर के बिगाड़े के शुरू कऽ देलह। एते ओते फैसला नहि करू बुझलियै ने भऽ जेतै हम फैसला नहि करू एहन भी तुम्हारू बेदरा छै जा कहै छै सएह करे लए भीड़ जाइ छै ओने जन तकरा देखो, हम सब बिकर करबै। खाना लोके से जाय खानो बा, मैं नहि के कानू बनेल को नहि कानू गो नहि कानू बुझी ना खाना बनल के बिना कहल के बेटा के खुआ बना के जो टिफिन में के तो हम कोनो आदमी भूखले छा हम अपना बाबू बेटा के खुआ देलियै बना के तऽ केना लगैया खुआ बना एकरा के ले की भेलो ओकरो तऽ राखि देना छै ने हमरा के पानि लगा धान लार यहाँ एक दिन छै एकदम सुनै छी की कहै छै कोइ सुना दै छी हमर बात ओहि दिन है ना ओहि दिन हम ओकरा हलुआ बना देने रही गाजर आ तुम हम कहलियै हमरो ला तक एक एक टमेटा मारि के देलक, झगड़े बसिया लगबै भात खाइ रहै। की है का आदमी से हाथ लगे तो हम लिया से ऊपर तक मार पैना से देबे ठीक क तो कम नहीं तो कम नहीं हमरा खेत पर जान है तै चलते हम कथी करू संसार में केहनो माय हेतै सौतीन आ फौतीन आ सत में एना करतै धिया पुता के ओकरा भीतरी छै कि नहि छै हैं कते सुधा बच्चा छै नहीं जा देता तो बैठल कथी कते कते जेते तो दुनू जेते नहीं तो नहीं जा देता रहा हम तो अबिते छली खेत पर से अरे हमरा तऽ बात मानै छौ रे बुझी ना बा हे पहले कथी सब बनल के तोरा दोना देतै। जल्दी एतऽ से निकलते नहीं तो देखा लए लिअ अपने से लए कऽ स्कूल कहियो कामे नहि करियै तोहर खर्चा पानी हम तिरबै बाबे जाबै जीबै ताबै तोरा कोनो चीज के कमी नहि हुआ देबौ एते वो स्कूल ले जेतै तऽ हैया लिअ कपड़ा सब हाँ, रास्ते में सब पिन लाबे हे, रास्ता में हमरा केना कहै पहिरतै छै। सब कुछ घरे पर पहिरतै रास्ता में हम पहिरतै नहि पिनबा ई कि सकबै ऊपर से एलै गुड़ कहै कि आब ओहिठिने गुड़ से के- एलै माय तऽ जाइते मरि गेलै आ हे नहि पर सुन के करतै ओकर हे तोरे नाम हेतऽ माय के बदला माय कथी ला हम घर में कऽ के अनलियै हमरा नहि छै से हम दोसर के करै आ देबै ऊ ककर ई छियै केकर है कनि ओ जकर छै ने से छोड़ि कऽ चलि गेलै की करबा कथी ला हम अनलियै? आ काल्हि हमही चलि जाइए केना हेतै बड़ा खुर पूजे लए ठा लागल छौ खुर पूजे लए हम अपन के करै छियै भए गेल हाँ, खुर पूजे लए लागल पढ़ै लए पैसा टका जे जरूरी पड़तौ शादी से लए लिअ आ पढ़ै लए तू नहि कामे करिह इएह दिन राति के कहै छलियै माय तोरो कहै छलियै ओ बाबुओ के अरे हम किया ने आँय? अनखुर खा अरे रे बाप बाप ककरो लेल पूरा बेजा बच्चा सोचै के छै मुँह तू सुखा नीके देना नहि सोचै छै खाय ला नहि देले आँय? खाय ला पहिले बच्चा के दही नहि तऽ बुझि रख आब हमरा ए बौआ तू चल अपनो से कनि ध्यान नहि कर अरे बा फूटा रे पर गिरिया छौ बुझली फूटा दे तू तैयार है तो उ जे जे कभी से से कर हां भेलै आब हल्ला नहि करऽ दे। जल्दी खाना ताना बांध देते नहीं तो हमरा आब गुस्सा उठल जाई हो जल्दी कर ओतऽ अपनो खेत पढ़ै से लए जाओ जौन सब भूखे टटाट होते कल के कखन गेले हम सब सब बुझार दिना बर्बाद बाप पढ़ै केलक। लए अपना तो घरे घर खाइ छौ घरे घर रहै छौ के ककरा फोन जा करै जा बेर भए गेल आश्रम चलि जा